कनी खेत पर जाइ छियो, तरकारी कोई दोसर तोड़ि लेलकै, फोन छलैया केने, घरे ने रही। ओते जल्दी चलि अइहा। होतै तो घरे ने रह। हँ जा, बड़े धर फड़ल छियै, कतऽ जाइ छियै? जाइ छियै खेत पर से, छलैया फोन केने। की कहू भौजी, ओते हरान से घिउरा झिमनी रोपने छै आ दोसर गोरा घसबाहिनी सब तोड़ि ली, ओहि ला खेत पर निकललियै। ये जाओ, रखबारी करू ग। दूर, आजकल के लोग सब केकरो बारी न कुछ रोक तोड़ ले। हाँ, आ भैया कतऽ है पीपी? ना, घर ही है। अच्छा ठीक है, हम जाइ छी कनिका। हाँ, होतै। अरे बा, केना भऽ जाइ गई गैया गई, रसीले छी गई। हाँ, तऽ कथी भेलियै? नहि, देखै छियै ओ अखनी बड़ सुन्दर भेल जाइ छै, बड़ सुन्दर छै। तऽ तोरा कथी होइ छौ? गई तऽ नीक कहलियौ, स्थिर से बाज ने, कोनो गारि थोड़बे पढ़ि देलियौ। कैला स्थिर से बजती से? नहि, से नहि कहलियौ, कहलियौ जे नमहर भऽ गेलै ने, एकदम हॉट लगै छै। हट लगै छै? हाँ। ओना कला मारै छी? हट लगै छियै। गई दैया गई। आइ दिन से हमरा तू टोकिया नहि। बजर खसड़िया कही के, तोरा हाथ ने बजर गिरता। कनिका बड़ाई कऽ देलियै तऽ मार लगा गई दैया। हे, कथी भेलो? मारलक हो। के मारलक तोरा? रसीली मारलक, चपले चपले। ओइ छोड़ के अते हिम्मत! आइ काल्हि के जवान भेला, तोरा पर हाथ उठा देलका? आ कैला मारलका? हम कुछो ने कहलियै, हम एतबे कहलियै बड़ सुंदर लगै छै, तै पर मारलक। ओइ छोड़ के अते हिम्मत है तऽ तोरा पर मारलका? चल त तू, चल त। हम नहीं जेबै ओकरा घरे। पता नहीं केहन काल कंठ हमरा नसीब में बैठ गेल। कुछ कथी नहीं के करल। काल यै? कथी के आइ? कथी काल? एने तो की बता तोरा आइ, तोरा जे पैसा देने छलौ राख के लागि, घर में कोनो काम लगतै, तू ब्याज में लगा देलियै। खा गेलियै हम कोनो? हम तऽ घर के ढोलक छियै, जकरा मन होकतै से आते आ बजा देतै हमरा। बजबै छियौ तोरा, बजबै छियौ। अब जे घर में जे काम पड़लै पैसा के, कतौ सन भी ला ला पैसा तू। ओना नहि बाजू, कहि दै छी हम। केना बाजू हम? तऽ तो कोनो तरीका से हम नहीं जीता दै छै। आब घर में जे पैसा के काम पड़लै, कतऽ से आनियै? जो नैहरा से आन के जो। कमाइ नहि होइयै? नैहरा मे कमा कऽ धऽ गेल छियै। तऽ तोरा जे पैसा देने रही तऽ कमाए के देने रहियौ कि उड़ा के हैं? तऽ हम कथी यै, खा गेलियै कि कथी कऽ लेलियै? सार नहीं जीतो तोरा से हम, तोरा से मुँहे लगने बेकार है हमरा, बुझले ना? हाँ, तऽ छित्ता छी एक नंबर के कुत्ता। आ तू से केहन ढाई लो, केहन ढाई लो। भैया, कथी भेल हा? कथी भेलै? देखी जीवा, केहन मुचिरिया, हरदम लड़ते रहियो हमरा से। तू सब खाली झगड़े करैत रहै छ। आए भौजी, वहीं चुप भऽ जेबै तऽ नहि होत। हाँ, हम ही कहल छी सबके, हम चुप भऽ जाइ छी, मरि जाइ जाइ छी हम। आ खेत केना जोतती आब कहन? केना नहीं, तू ही जोताब? कह, हम खराब छी तऽ तू हमरा समझा, कतऽ से पैसा आते? हो भैया, चुप भऽ जा। भैया, भौजी जरे नहि जीता से कखन बजै छ? कैला हम कमजोर छी? साग हम काट के राखि देबी हम। आ हमहूँ चीर के राखि देबै, हमहूँ कोनो कमजोर नहि छियै। एहि घर में रह के हौ तऽ हमरा हिसाब से चल, गार्जियन हम छी। हो भैया, चुप न, कते बजै छ तू सब? तू सब हमरा घर में, हम जाइ छी भाग। भगवान अलग से करही बा। हे अनसा, मगर अहाँ सबके देखैत रहै छी, अहाँ दुनू भाय बहिनके, हमसब बड़ खुश छी। बड़ नीक अहाँके भैया हब। बड़ नीक तऽ है, लेकिन हमरा एकेटा बातके टेंशन होबैत रहे। कथी? भैया केना दुनू नहि लगैत रहे? सब चीज तऽ ठीके है, मुगिया नहि तऽ करैत रहे, बजैत रहे, चलैत रहे, सब कुछ। दूर तऽ कथी भऽ गेलियै? आँय, अहीँके भैया हबन, ऐसे अहाँके डाँटि के रखने हबन। तन दोसरो घरमे देखै छियै, भाय बहिनमे कहियो मेल रहै है? आँय, ओकरा ओकरा दू चाट मारि देलक, ओकरा गरिया देलक। से तऽ सब चीज ठीक है, हमरा टेंशन होइत रहे भैयाके बियाह होते कि नहि होते। आ जाले भैयाके बियाह नहि होते ताले हम नहि करबै बियाह। गे माय, कैला केहन तऽ बात करै छी? खाना उना बनबैला दिक्कत हेतै ने। कैला नहीं होते? आइ ओ आदमी नहीं से नहीं होते बियाह? जकरा जे ओकरा जोरे बियाह होते, जै लड़की के नहीं लडुआ जौरे, तेकर तऽ नसीबे होते से ओकरा जोरे बियाह होते। आ देखू अंसा, ओहि सबके टेंशन नहीं लू, बुझलियै? पड़ोसिया कैला रहै है? उहे सब ला हम सब छी ने यहाँ ल। कथी भेलै? कथी भेलै भैया? कथी भेलै? कथी भेलो? कथी भेल लडुआ? जाइ छलियै कि ने खेत दिशा तऽ रसीरी छौरी चपले चपले मारलक। गई मार गई, देखी तो गई, उ मर्दन में एक नंबर के है, केना पीट देलकै या। ऊ केले मारलो तोरा हा? हम ये तो ये कहि देलियै अगर रसीली तो बड सुंदर लगै छै, वही ला चप्पल निकाल के कही जे मार ले लगल। बड़ सुंदर लगे ऊ त एक नंबर के धकर भी है, ओकरा बड़ सुंदर लगे। एगो छे बात भौजी ककरो नीक बात नहीं पचे, ओहि दुआरे ककरो नीक नहीं कहऽ चाही। कहू ना हमरा केहन मन है, हम सबके चाहत रहै छी जे नीमन हुए। बहुते दिन पर देखने छलियै तऽ कनि कहि देलियै ताहि ला पीटऽ लागल। ओ अथी बात अपना बहिन के कहियो समझेबे नहीं कर रही है। बैसू देख तऽ केना मारि देलकै या चप्पल लऽ कऽ। ओकरो तऽ दिमाग हेबे नहीं, अपना से जेठ आदमी केना मारि दी? उहे ला रखना ही अठीबा दूरा पर की अपना बहिन के फेर दिउ नहीं कान। बाप रे देखी तऽ केहन जुग भऽ गेलै। बहसा के रखने अथी बा भैया, ओकरा बहसा के। एक एगो लाज लगैया, धिया पुता है तऽ लोग कहि देते तऽ ओहि ला मारता। कथी भेलै, कथी भेलै भैया? ये की कहू, ये अठीबा के बहिन है कुमार ठेली से पिटलक या धऽ के। हाँ औरत छोड़ी के लाज शरम लगी है, केना बड़का के हाथ उठेलके है? ये तो बात है। केहन भऽ गेलै से नहीं जाए। तो तो छोड़िए खराब है। कथी हम सब नहीं जानছি लडुआ केहन आदमी है? खराब के खराबे कहते, सही के सही आदमी कहे ने, ओहि लागी केना पीट देलके। हम सब बच्चे से लड्डू भैया के देखे छी, एते नीक आदमी है कि नहीं से नहीं पूछा। हम एते भला एतबे आदमी है। कहलियै बारो, हम कहलियै कथी जे रसीली तो या बड सुंदर लगै छै। कहता ई कोन ओकरा तीर मारि देलकै, ई बोली ओकरा। हम एतबे कहलियै भाइरो जे रसीली तो बड सुंदर लगै छै, वही ला पकड़ के देलक चप्पल लऽ के मारलक। देखी कहता यह बात तो छोड़ी के कोन तीर मारि देलकै हैं, एको रति लाज शरम नहीं लगली? एते भला आदमी पर हाथ उठेलकै है? ये बौआ जेना अहाँके चप्पल मारलक ने ओहिके बदला लेबै, बुझलियै? केना लेबै बदला? केना लेबै बदला? जही उ चप्पल लऽ के मारलक, जही हाथ लऽ के यहाँ के ना उहे हाथ यहाँ के प्यार करत। है से केना हेतै? केना ओकरा से बियाह करवा देबै? बियाह करबै ने लगबै यहाँ? नहीं, यखनी हमरा मारलक चपले चपले, बियाह के बाद फेर मारत तब नहीं मारतो भैया, बियाह के बाद नहीं मारतो। केना नहीं मारतै? मारतै, हाथ बहसल है, लोल बहसल है, गाड़ी तू पर। तोड़ दिहा। हाँ अच्छा ठीक है, ठीक है, हम करे ला तैयारी छी, हम बियाह करबै, लेकिन एगो बात अहाँ सब गोरा केना के करेबै से कहू। ओ बात हमरा बस पर छोड़ दे, छोड़ि दिअ, टेंशन नहीं लागू। हाँ यहाँ के पछे पछे उ घूम। अच्छा हमरा यहाँ वही छोरी से बियाह करा, एक घर घरारी बेचऽ पड़तै, हम 5 लाख रुपया अहाँ सबके देवाला तैयारी छी। ठीक, हमरा सब पर विश्वास कर बुझला, तोर बियाह हम सब करा देबो। 5 लाख रुपया हम देबो। 5 लाख रुपया तू छोड़ दे बुझला, हमरा सबके नीक से तू भोज कऽ के खिया दिहा। हाँ हाँ अच्छा ठीक है, ठीक है, हम ई चोट के बिसरि जाइ छी। आइए देखिए ईंट के जवाब पत्थर से नहीं लेलिए तऽ फेर की बियाह कऽ के औतै तब हम ओकरा समझेबै जे कोन हमर गलती रहौ जे हमरा मारले। ठीक है। चुप नहीं काना। रसीली। हाँ भौजी चलू तो कनी हमरा जोरे घास काटेला। अते रौदा में हम नहीं जाएब। अरे तो बियाह शादी भऽ जायत तऽ केना करबै? बियाह के करती से भौजी? केना बजै छियै? ई एगो घास काटऽ कहै छी जाय तऽ नहीं जाइ छी। चलू जाओ ना, हम नहीं जाएब। हाँ नहीं जाओ घास करब, नहीं बियाह शादी करब, घर में बैसू भाई के करेजी खाओ। हमरा बेसी गारि नहीं पड़ब। गई माँ आई गई कोन ढंग के है ओइ ठल काठी एकटा काम नहीं करी, की जाने गेली कोन घर में बसतै। अरे रियल नहा पगली बनावत रही रील रे, प्यारवानी कैले तोहर तोरब नहीं दिल रे। ये कथी? हम तऽ छी घास लाबऽ लागी, घरिये रहब नहीं कतौ जाय। तो जाओ ना, अहाँके के रोकने है? हम तऽ जाइते छियै, एकटा बात कहू। कथी? हम तऽ जाइ छियै घास करऽ लागी। हाँ हाँ अठीबा के कन्या जे मिलतै हाँ तऽ हम ओकरा दिया कहबै बियाह शादी दिया अठीबा घरवाली के कहबै। मगर यहाँ केहन छियै? कथी भेलै से? आँय, यहाँ जाके यहाँ अठीबा के जे कहबै तऽ नहीं होतै। बात बुझलियै, कहबै भेटतै तब ने कहबै। जाउ ने ओकरे घरे। अच्छा ठीक है, जाउ ने, हम जाइ छी। घर से बाहर निकलबे नहीं करे हवा, कहाँ नहीं मिले है। नहीं निकले छी, अहीं देखैत रहै छी, खाली घरे में रहै छै मोगी जकाँ बैठल। अहाँ बुते कोनो काम नहीं होबे वाला हवा। रे गोलगप्पा छी रे। क्यों नहीं क्यों नहीं भगई कुत्ता गई? रे गोलगप्पा छी हिया। हाँ भैया। अहाँ कथी रहै छी घर में खाली घुसल? दूर की कहै छै, खाइ ला खाइ छलियै। लडुआ के जे वादा केने छी से बिसरि गेलियै? कथी? बाकी वही ना वादा केलकै, आइए बिसरि गेलै बियाह के ओकर बाद। ए बियाह के? हाँ। तो ओहि ला कैला तू टेंशन नहीं छा, अकेले हम काफी छी ओहि हैंडल करला। अच्छा अकेले? हाँ। तो जो ला तू हम जाइ छी बात करा अठिवा भैया से। हाँ, बुझला? जो तो हम जाइ छी कनी काम करे ला। अकेले हम कथी कथी करू, घरो के काम करू, घासो करू, खेरियो तोड़ू। जाइ छी आइ घरे मर्दावा के तो छोड़बी नहीं, चूड़ देबै। आ एगो महारानी जे है घर में बैसल है चतरी खाली, बियाह शादी करा देती से नहीं होई। ये झिमकी ये हाँ ये आँख ने घास कर देबै कनी। नहीं ये पानी पड़ल है, खेरही के खराबी करतै। नहीं काटे काटे कर लै छी। ओते कहलू आ ये बड़ खेरही पकल हवे यहाँ के। ओ देखै छियै कोई नहीं तोड़ा वाला, अकेले तोड़ी छियै। आ ये झिमका बात कहू ये झिमकी। कहू ना। ये तऽ या ने कहै छी। कथी कहू? घास पछो से होतै, सुनू हम अहाँके कहै छी। कहू आ ये यहाँ अपना ननद के तऽ बियाह करबे करबै ने। हाँ ये लड़का खोजै छियै करबै। हाँ आ देखियौ ओते जर जवान भऽ गेल हवा, गाँव में हम घूमै फिरै हवा, से ई नीक बात है? लोक सब देखत तऽ कथी कहत? से तो है। आ ओहो बियाह करबै बुझाइ बिना दान दहेज के। तऽ कतऽ से हम दान दहेज देबै? हाँ तऽ सबसँ नीक हम कहै छी हमरे गाँवे में करा देबै तऽ नहि होतै? कहाँ गाँव में कोनो लड़का भेटी से करा दियै? गे माँ गे लड़का नहीं मिले है। ये देखियौ तऽ लडुआ कते नीक है, कते काम धंधा करी, ओकरा से जे करा देबै तऽ ओ तऽ सबरि जायत यहाँ के ननद। हाँ ये से तऽ बात ठीके कहै छै, महज लडुआ करती हमरा ननद से बियाह। गे माँ गे कैला नहीं करतै यै, कैला नहीं करतै? यहाँ के ननद देखियौ कते सुंदर हब, दुनू के जोड़ी बड़ नीक लगतै। हम कथी कहलियै से यहाँ अपना घर वाला के कहू लडुआ हाँ दिया। ये पूछबी हम अपना घर वाला से। हाँ हम सब लडुआ के मना लै छियै, कहबै कथी उ कोनो खराब है के उ अहाँ के ननद? नहीं आइ लडुआ मान जायत तऽ मानतै नहि। धनिक मनिक है। दूर कैला नहीं मानतै यै? हम सब कहबै, हम सब फुसलेबै ओकरा बियाह करऽ लागी, कैला नहीं कऽ लेतै? होती तऽ जाउ ना बात चलाउ ग ना। हाँ दानो दहेज नहीं लेत। होते होतै तऽ देखिया गेलै हबो नि बही है। में लगै छै जोड़िया के आठी भैया। औ कहलियै एकटा बात, रसीली के बियाह लडुआ भैया से करा नहीं दा, कहूँ भाई गुजर जतौ तऽ नाकन कटा देतौ तोरा। कथी बजले है? ठीके कहलियै ग, एक टोला गै माय गे बा हमरा बहिन के बहिन बहिन के बजले कोनो खराब कहि देलियै ग कि नीके कहै छी? तऽ कोनो खराब बात कहलियै ग? नीके बात कहलियै, नाकन कटा दे कतौ चलऽ लायक नहि रहबा। कथी कथी हमर बहिन के एते खराब है ना कान कटतै? नहीं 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 तोरा एहन बात बाजे के हिम्मत केना केलकौ रे? कहता नहीं उ नहीं कहलियै ग, दिन समय खराब चली ताहि दुआरे तऽ कहलियै दिन- भैया के समझा दै छियै। तू हमरा समझेबे? आइ दिन समय केहन चलिए से हम जानबे। सार हरामी लफंगा सब हमरा बहिन दिया उल्टा सीधा बजिया, सात टंगरी निकाल देले फेर कैला। भैया कथी भेला? हो कथी कर छ घर में? आब ना बहरा। बाप रे बा कथी भेलो तोरा गाय? आइ हो हाँ ई कथी सब कइने छो तू? देखी लगन लागल है तऽ कहलियै काजर कऽ लै छियै आ के कहा धर फराइल है, बियाह यदि कहतै अखने करऽ पड़तै ताहि दुआरे थऽ लेलियै जाय हे पड़त। भगवान। कखनो देखऽ चलि अयलै तऽ मुँह कान सुन्दर लगतै ताहि दुआरे। सुन ना। कथी? मनसा भौजी के पूछी ग ना जे बियाह के प्रोसेस कतऽ तक गेलै। पूछबे एहन हुलिया बना के तू केना घर में बैसल छो? गई दैया तखन हम करा छिया जब लगन लागल है हमरा। लगन कहाँ लाग, बात तऽ फाइनल भेली है ने अखन बियाह के। गई नहीं भेलै ताहि दुआरे कखनो अठीवा चलि अयलै कोइ चलि अयलै ताहि दुआरे अपन काजर कऽ कऽ बैठल छी। कोनो खराब जो न जो न मनसा भौजी के पुछिए, भौजी बड़ लेट भऽ गेलै जे भैया तैयारी भेल है से कहि कऽ पुछियही बात कतऽ तक। उ सब धोला केनाहितो नहीं लगै छौ। तोरा कहै छियौ बियाह करै छियौ तब देखी ना भौजाइ होतौ ना रसीली तऽ तोरा बुते कुछो सिखा देतौ। अखन ते भौजाइ भऽ गेलै, बियाह होतै तब न होती भौजाइ। तऽ हुआ बियाह करतै, बच्चन देने है समाज की बुझै छी? जो जाइ छौ हम अखन। जल्दी से जो। आब सब गोरा हमरा बियाह पर लागि गेलै। कते दिनासँ छलियै कुमार ठेला बैठल, मायके कहलियै माइयो मरि गेलै, बाबूके कहलियै बाबुओ मरि गेलै, आब ले आस छलियै हाथ धो लेने छलियै जे आब हमरा बियाह नहि होतै लेकिन गौआँ समाज पड़लै यऽ तऽ आब बियाह होतै भने छौरी चप्पल लऽ कऽ मारलकै हमरा से रहितै बुझल तऽ कहितै गे छौरी जूता लऽ कऽ मार जे जल्दी बियाह होतै ई चप्पलमे बड़े लेट लगै है ये मनसा भौजी ये कतऽ छियै हाँ बैठू ने बा बैठू कथी करै छलियै अहाँ ओ दूर की कहू एते काम भऽ गेल है से हम परेशान भऽ जाइ छी कामे से कथी भेलै अहाँ बियाह के बात सुना देने छी हमरा भैया के मार काजर बिजर कऽ के तैयार भऽ के घर में बैसल बलू लगन ले गेल हमरा दूर हम तऽ कहलियै यऽ ढिमकी के घास लाबऽ गेल छलियै ने तऽ हम ओकरा कहलियै यऽ अहाँ भैया दिया आब देखियौ ओकरा सबके विचार की करै है से है जल्दी बात केना कऽ के मिला के बियाह करवा दियौ हँ बियाह भऽ जेतै तऽ हमरो सबके टेंशन हटि जायत दूर भऽ जायत हँ ए भगवान के बिछानो लग धो गेने ए ढाई लो ए मटकी खाली भरि दिन रही ओहना बजैत ए के बिछान की भेले बिछान की भेलै भीज गेल रहे सूखा लागै छी धऽ देने कोनो बिछान ला न सुतब कनिका अरे केना अहाँके नींद होइया जवान जहान बहिन ही घर में एकरा सुतऽ पर पड़ल है तो जुआन जान बहिन त नींद नहीं होतै हैं बियाह शादी करा देबे तऽ नहीं होतै कथी भऽ गेल हौ ओहि नाम में तोरे बेसी फिकर हौ हम कनिको नहीं सोचै छियै तू टेंशन नहीं ले हम सब चीज सोचै छी लड़का हम खोजि रहल छी तोरे से हर चीज कहि के निकलियो हम लड़का खोजले है लड़का खोजले है हाँ यै हे गाँव में ने हमरा चारि पाँच आदमी कहलक से अपना ननद के लडुआ जोरे बियाह करा दियौ ने हे हमरा सब कोई कहलक कि से लडुआ बड नीक लड़का है तो लडुआ से बियाह कर दे हम बहिन के तो कथी भऽ गेलियै ए पागल भऽ छै उ एक नंबर के मंगमेहरा है मंगमेहरा से अपना बहिन के बियाह कराई मंगमेहरा आय तब ने बहिन के बात बुझत आय बहिन के सुख मिलत से बात न है आ बहिनों के इच्छा होबक चाही ना हम तो बुझी छी लडुआ बढ़िया लड़का है कने मंगमेहरा है ताहि दुआरे डर होइया आदमी गांव समाज के आदमी सब कथी कहत अहाँके डर होइया नहि मज हमरा नहि डर लगैया बियाह करा दियौ ने लडुआ बड नीक लड़का ये नहि दहेज लागत नहि कुछो आ लगमे बहिन रहत तोरा पसंद हौ हाँ हमरा बड पसंद हव बड नीक है लड़का तऽ रुक न स्थिर से कोनो बात होइ है हम सोची विचार छी तब बात करबै सोचऽ वाला कोन बात है एहिमे यै तऽ तोरा जे ढाई लेलौ थोड़बे छी दूर अहाँके समझना ये बेकार ऐसे कुत्ता के समझा जा बैठो लेकिन ये अहाँके न अहाँके ई हम बैठो हे भगवान इहे छलै हमर कपार में लिखल सार हरदम रहिए बक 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 बैठते रही हरान अरे पीपी हाँ कते रौदा उगि गेल है हौ की करे ए गोलगप्पा हाँ भैया की भेलो बात पट पकड़ने छलियो से नहीं बात बनलै बुझल हाँ ओकरा घरे गेल रही तऽ ओ मारऽ लागल हमरे हम कहलियै नीक बात ए, तोरा मारलकौ हँ अच्छा कोनो बात नहीं चल तऽ बात करै छी हम जाइ छियै चलो चल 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 तऽ ए आठी आठी के पिफिल छै भरि दिन खाली सुतले रहै छी काम नहि दोसर ओ की करियो खेती बाड़ी काम चली है काम के गप छी ने तऽ पूरा थाकल रहै छी खाइते मात्र नींद लागि जाइ तोरा से बात करे के छलै कथी बैसल ने बैसल ने। ई सार कतऽ घुमे तोरा जोरे आब की करब घुमऽ दहन कहलियै कथी हाँ कह आब कते दिन तू अपना बहिन के घर में राखबी हो हमर बहिन तो सब आदमी के टेंशन भरल कहता बात की हमर से खोल के कहता जर जवान भऽ गेलै आइ ने काल्हि बियाह करबे करबै ताहिसँ बढ़िआँ एहि लगनमे बियाह करवा दही ने देखो भैया तोरा हम इज्जत करै छी बुझला आ बढ़िया लड़का भेटतै घर द्वार भेटतै बियाह करा देब लड़का का लड़का तऽ भेटे गेल है दूर में का है नजदीके है लड़का केकरा दिया कहै छै वएह लडुआ दिया हो लड्डुआ दिया सब आदमी कहै छै बोला हमरो कनिया कहलका लेकिन अभी तऽ हाथ पैसा कौड़ी न है आ लड्डुआ से हम केना बात करी हमरा समझ में नहीं अभी सब दिन भाईजी का मानने छी तू चिंता कैला करै छी हम सब छियै ने पैसा कौड़ी के अभी बात छौ ने अभी बियाह करा दे जा जहाँ कथू मरले फेर मंदिर में करवा दही पैसा तऽ बादो में देल लेने हाँ देल लेल बादो में कहली हाँ अभी बियाह करा दे तोरे बढ़िया हेतऽ सही बात कही हो मंदिर में बियाह करतै कैला नहीं करते तऽ ला ने तू सब कहै छ तऽ करा दै छी आ एकटा नजदीको में भऽ जाय आबै में ठीक रहते से तऽ हाँ लड्डुआ ठीक है हाँ तऽ एते बात याद आबि गेलै तोर बहिन के कहियो दुख नहि देतौ सुखे रा मेरा से तऽ हम बुझी ताहि दुआरे तऽ मानबो करै छियौ नहीं तऽ हम थोड़े मानतियौ हैं? अच्छा ठीक है ओकरा कहऽ पड़तै हमरो ना ना बात कऽ के एक बेर कह हमहूँ घरमे अपना राय सलाह लै छी होतै ठीक ला, चल बियाह करै लए मे फायदा है मारे ढील फैल गेल है यै हाँ ये भौजी बहुते ढीली फैर गेल हमरा। कथी भऽ रहल है? कथी होतै आइ? गे बौआ रसीली। हाँ भैया। तोरा से एकटा बात करऽ के छल। तऽ कहा ना, कहियौ ना। देख तोहर बियाह गाँव में फिक्स कऽ देलु। कतऽ हो भैया? लडुआ जोरे। देख बहिने बड़ बढ़िया लड़का है। आइ हो भैया हमर जोड़ी बुझाइ हो से बढ़िया है। आइ आइ जोड़ी के बात कतऽ से लबै छी बीच में? अहाँके भैया के हमर जोड़ी मिली आइ? से बात नहीं है बहिन, जोड़ी भगवान बनबी बुझले। आ उ लड़का में कोनो खराबी नहीं आ सब आँख के सामने में तहूँ रहबे, कोनो दुख तकलीफ होतो तो हमहूँ सब देखबो। मान जो कि हम सब चीज फिक्स कर देलियो। आब देख जबान दऽ देने छी आ मना नहीं कऽ सकै छी। तोरा सबके जे मन होइ हो से कर। देखलियै हाँ कहलकै कि नहीं? हाँ कहलकै या। बाप रे कते खुश है। है ढाई लेलो बियाह के तैयारी करा बुझले। जब भेली तभी सुन ये के बाप। अब जे पैसा तोरा देने छलो तो तू गाँव में लगा देने छी, तोरा नहिरा फोन करी ना कहीं ना कहीं हमरा पैसा दिया। होते कहै छी। जब कर्जा जा उठाबो हम। नहीं कह जाइ छी। ओकर बहन के बियाह करना किनका भारी बात ना। लडुआ ए लडुआ लडुआ भैया कथी कहै छो? का हो तोर भैया? घरे बोला ना। बोलबी ना। भैया हौ गैया छी। कल पर गेल छलो? हाँ कल पर छै। भैया एगो खुशी के बात है, आओ ना। बैठा ना बैठा ना बैठ बैठा भैया। हाथ कर खुशी के बात हो। कथी भेलै? तोहर बियाह ने फाइनल भ गेलो। गैया हम कहै छलियो ना। फाइनल भऽ गेलै? हां देखा सुनी त नहीं होतै? नहीं सब चीज ओके भ गेलै। ये अच्छा ठीक है। गोर लगै छै तोरा सबके। कते दिना से हम कुहरै छलियै जे बियाह होत बियाह होत नहीं होइ छल, लेकिन तो सब लागि पड़ला। कनिकबे मारि खेलियै, दुइये चारि चप्पल मारने रहै तो बियाह फाइनल करा देल। देख गोर लगला से कथू नहीं हेतै, जे कहै छली भोज भात से त करही पड़तौ। नीक से भोज भात हमरा सबके खियेबो। ठीक है ठीक है, हम कमाइ छी ढौआ जमा करते हम भोज कर। आर सुन ना बात। हाँ कहलको कथी? कथी? मंदिरे में बियाह करबी। आरो निमन बात। हाँ जल्दी जल्दी बियाह भ जेतै ना। आइ ने काल्हि कहलकै। त ठीक है काल्हि खन होतै, लेकिन एगो बात कहै छियै भैया, कथी? जमे कुछो तो सब कैला, लेकिन हमरा जेना चुनरी किनबै मौर किनबै त ओहि सबके लेल ढौआ नहीं है त केना? भैया चुनरी तू ओढ़बा? हाँ हम ओढ़बै, कनिया के त देबै। अच्छा चिंता नहीं ले, हमनी सब किन देबै। अच्छा ठीक है भैया होते चल ले जा। भौजी के पठा दिया। होते ठीक है। गीत गाबि देती ना। आब तोर मन संतुष्टि भेला कि ना? हाँ चल भैया। आब हमर बहिन संगे खेलत हमर कनिया। अब तो कतौ नहीं जाइए, भौजा के पकड़ कर रही है। हाँ हाँ आ बदमाशी करते तो हम छियै गौवा समाज के बजा के पंचायती बैठा देबै। भैया हौ भौजी बदमाशी करते त तू पंचायती बैठेबो त कथी ओना नहीं जीत देत। हे एना कर बियाह त आब भ जेतो, ई सब पूछला ना नहीं निक लगै छौ। हे भगवान का यही पकड़ा लागल छै, शुभ के संकेत है, नजर बिजर नहीं लगते ताहि दुआरे लगा लेलियै। अब काल्हि खुमा बियाह होतै, जाइ छी एगो बढ़िया कपड़ा शर्ट किनला। हाँ बिकटे सन के मुंह लगै छै। हाँ जाइ छी मनीषा भौजी के कहबै। दैया मल्लो फेर ने कोनो गीत उत भेल ग दूर, एकरा सबके मन ने कथी कथी फुराही। चल गीत त गवाही जाइ छी गाबि दिअ लागी। अगर नहीं एलौ अमन सागर? हौ 2 बाजे गेलियै बजबला। बाप रे बाप, हम कहलियै दोसर के कैला बजाबी, अपने टोल पड़ोस के लऽ कऽ काम कऽ लेब। बड़े लेट लगा। भैया सुन ना कथी कहै छै, तोरे त रंग बिरंग के गीत आबे, तू है उठबा न सुनते त अपने एतै। गाबऽ ने आबऽ दह तकरा बाद एके बाजी उठो। हां उहो बात। हां ये भौजी ये कते लेट कऽ देलियै यार। दूर की कहू ये बुआ, हमरा काम से फुर्सते नहि होइ छल ग। कही पहिने काम कऽ लै छियै तब गीत गैबै। हाँ तब कहत पर भैया समाद लऽ कऽ अयलै जे कथी कहै जे काल्हि खुमा माला फेर होतै, ताहि दुआरे तऽ कहलियै जे गोसाई के गीत नहि होतै तऽ केना होतै। सब गोरा कहि उठाओ उठाओ भौजी उठाओ उठा उठबियौ ने यही के होइ हल। या साँझा दियौ साँझा दियौ घर के लक्ष्मीनिया हे, साँझा बीतल जाइया बीतल जाइया गोरैया बाबा घर साँझा हे, साँझा बीतल जाइया। गई तेल से नुरला भौजी के दही जो आ कथी के दिया गोसावन, बीतला जाइया कथी के तेलाबा जरा बहे साझा बीतला आय ले ये गेल हाँ हाँ, सब सामान अही में हो। भैया हो भैया गोर लगै छियै हे कनि सबेरे कहिया एकरो फोन कऽ दिया हाँ हाँ। चाहे तऽ जाकऽ भेंट कऽ कऽ कहिया हाँ जे कते बजे जेतै मंदिर ने हमरा विध व्यवहार के जमे कुछो कऽ ले अच्छा ठीक है, फोन कर दे। भैया हाँ। बाप रे बाप, भौजी तो अही पर लाइट मारता हो। तऽ रह दही ना, लाइट नहीं मारते तऽ कथी रह दही ना। बड़ नीक खबर। तो ले तो ताले हम जाइ छी घरे। होतै होतै जा। गीत गाबि के चलि आयब। होतै। आबैत रहिया, बीच बीच में आबैत होतै। रहिया। हाँ हाँ ले यहाँ रे राम। ये नहीं भेलिया। ये एकटा बात कहू? कथी भेलिया? गहना गुड़िया नहीं है, गहना गुड़िया बिना तो सुन लगतै। हे भगवान, ओकरा कहि देली धरफरी में बियाह होय है, बियाह के बाद हम देबे ने गहना गुड़िया। या ई वाला हार पहना दियै? पहना दियौ ना, अहाँ के बाद में कीन देब, पहिले मुटियर करै छी। बौआ भेल? हां भौजी भागे। जल्दी करे, उ सब होते ओए पुई गेल मंदिर में। पहन लू। या रे ये का को सगेली बेटी है दुई को सगेली रामा दुई को सगेली। अहाँ ने गीत गाओ ना, ई सब गबी है। एकरा से हाँ। संग नहीं देतै लिए गाओ। हमरा सबके नहि होइया गेल। भैया हे कहै है गीत गावला लड़का लड़की जकर बियाह होय से जे गबै है तऽ शुभ होय, ताहि दुआरे गबै। हम बुझै छी सब शुभ होय, बुझलियै? गाओ गाओ। या ते सारे मेला गाला पिया आशा यार घोरी जाओ घोरी जाओ सखी हे सहेलिया सखी हे सहेलिया रे हे जतना हम या साला गवला या सा। आब अहाँ घर नजदीके आब, अहाँ सब जाओ, हम सब जाइ छी अपना। या अच्छा अबैत रह। उपे करते बड़ सोहारी के भार लगे। हाँ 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 जा। अब एके गांव में है तब मतलब अभी इतना चल नहीं में बात है। गोर लागि लियौ, गोर लागि। बड़ नीक कैली, अब हने बियाह शादी करवा देली, आब कते खुश रहतै। नीक से रह। ला जा। आपो साला ने दाइला बाछिरिया बाबा बिछि बिछि खा, दाइला बाछिरिया बाबा बिछि बिछि खा, हमर बाबा हमर बाबा अठीबा के दादी हमर बाबा अठीबा के दादी जरा ही सुता, दाइला बाछिरिया बाबा बिछि बिछि खा। भगल बिया ते आब लाबा छिड़िएबे आ बीच के खेबे आरती ला कभी ना। ए यारती तारती छोरा या त होबे करता। आप देखलिए आई ऊंट पहाड़ के नीचे आय चुपचाप आब गोर लाग, जही हाथ से मारने रहे हमरा चप्पल लक तही हाथ से प्यार कर, आब प्यार कर प्यार कर कर जल्दी से। ये यहाँ वही के बदला ले लिया। त बदला नहीं ले भाई। हाँ कनि सुंदर कह देलियो त सौतीन के बेटी हमरा मारले ह चपले चपले, ओकर बदला ले लियो। देखलिए बियाह के टोलबैया के सहयोग से ले लियो, कोने ले लिया? आइए त कैला ओना मरली कहियो त? ये हमरा जिसका देने छली। जिसकने नहीं छलियै या एकरा अपना सूरत पर गुमान छलैया। हम कहै छियै केकरो अपना रूप रंग पर गुमान नहीं करऽ चाही। भाग कपार नसीब ककरा कतऽ लऽ जाइ है, दोसर के दूसऽ के ने चाही। ये से ही केकरा में यही ठंग छलैया। हे देखियो लडुआ, त आब झगड़ा नहीं करू, आब बियाह शादी भऽ गेलै मिलजुल के रह। बीतल बात के नहीं उखाड़। तऽ मिलजुल के रहबै। हम वएह कहलियै जे घमंड के खरापी करै है या भऽ गेलै बियाह दान, उनटे मरलकै तकर फल भेटलै। एक सुन्दरे कहलियै तहि पर हमरा मारल ना। हम कैला छली मारने, ओ हमरा कथी कहै छली अहाँ बड़े हॉट छी। हाँ भैया तू तऽ तेहने बात करलो, मारि खाय वाला तऽ मारतो ने। है हॉट कहै है लड़की सब, लड़की सब खुश भऽ जाइ, ताहि दुआरे हम खुशी चलते कहलियै जे हॉट लगे। हॉट खराब बात है भैया। अपने ने दिमाग अपने ने है, कल ओइ तक ना हम ब्यूटीफुल खा लेने रहिए। ए सॉरी सॉरी गलती भऽ गेल। जुआन जहाँ लड़की के नहीं कह पड़ी उ सब। ये बचगरे के कह पड़ी है। भगवान के यहाँ के समझ अच्छा ठीक है या गलती भ गेलै चल आब, आब जेना भेलै सुख दुख दुनू गोरा जरे जरे बीता होतै होते तऽ आब तू सब तोरा के बियाह भऽ गेलो ने हाँ। आब हम सब जाइ छी घरे अपन ए, होतै जा रुका ना अब भोज हमरा सबके कहिया खेला से है तऽ अखन तऽ बियाह भेलै तुरन्ते खा लेबा भोज कि एक महीना रुक ढौआ जमा होइ है या ठीबा ए या ठीबा भार लऽ कऽ जहिया होतै ना तहिया भोज कर अच्छा ठीक बहु भोज बहु भोज हाँ बहु भोज अच्छा ठीक हाँ, जा- चल चलू भोज हे भगवान चल आ दुलाहिन है वना कत हर बिर्रो में चने जा छी आगा जो वनी जो लोटा ने कनिका पानी लेने आ गिलसी में पानी लेने आ जो जल्दी से हाँ ये अपना दुनू गोरा याद देखियो गलती हमरो रहे अहूँ के रहे तहिया समझौता नहीं केली आ बियाह दान भऽ गेलै हम ओना खराब लड़का नहि छी हम बड़ सीधा साधा छी हमरा लगमे रहब तऽ जमे किछुके सुख खाना बनेनाइ रोटी पका लै छियै बर्तन माजि लै छियै चूल्हा चौकी गोबर करसी जमे कऽ लै छी अहाँके कथी सब अबैया हमरा सब कुछ अबै आब हम ई सब काम कर देब अहाँ बाहर के काम करब सही में हाँ गई दैया गई दैया गई एहन घरवाली भगवान सबके दो अभी तऽ देरी घरवाला के दुख बुझलकै चूल्ही फूकते फूकते छला मुँह धुआँ जकाँ भऽ गेल याब अहाँ चूल्ही फूकब हम जाकऽ शीशो पांगब आ तब दुनू गोरा कमाइ खटाइ गैया ना ला।